मिलत नहि कतो एहन ठाम। स्वर्गो से सुन्दर मिथिला छै, ओहि मिथिला मे छै अपन गाम। स्वर्गो से सुन्दर मिथिला छै, ओहि मिथिला मे छै हमर गाम। अपन गाँव घर के तऽ बाते कुछ अलग रहै छै, एकर अंदाजे कुछ अलग रहै छै। ई रोड किनारे के कानि रहल छै जनाना? हैं? हमरा बुझे कोई मारि पीट के भगा देलकै हन की? अरे के छी आ किया कानि रहल छी रोड पर बैस कऽ? गाड़ी घोड़ा नहि भेटै है की? तऽ कथी लए कनै छी? कोई हेरा गेल हन? तऽ अरे बाजू ना, की भेल? कोई मारलक पिटलक हन के? हमर घर वाला। अहाँके घर वाला मारि पीट के भगा देलक हन हमरा घर से, कहलक नहीं रखबो, दोसर बियाह कऽ लेलकै हन। बुझियौ, कतऽ घर भेल अहाँके? बड़ी दूर छै हमर घर। घर वाला के की नाम है? बेचना। एड्रेस पता पता है? तऽ चलू, हम अहाँके घर पर छोड़ि दै छी। हम नहीं जायब, हम जायब तऽ कल के घुरि के अयबै तऽ मारि के दऽ देबो धार मे के। बुझियौ, अकेले जनाना छै, कोई कतौ नजरो नहि आबि रहल छै। माइयो आँय? बाप नहीं है, केकरा लग तऽ जायब? कतऽ जेबै भागि कऽ? आँय, देश परदेश देखल है अहाँके? कतौ नहीं देखलियै। तऽ नहि देखल है तऽ फेर कतऽ जेबै, कहाँ रहबै? कतौ आबू आके मरि जायब नहीं हेतै। बुझियौ, मरे से की होते? आँय, मरे से कुछ होय वाला है? ओ तऽ बुझदिल के काम होय जे मरि जाए जहर मोर खा के, फसरी लगा के। एहन काज नहि करू। सुनू ना, अगर अहाँके बुरा नहि लागे तऽ एकटा बात कहू? की कहै छी, कहू ने। पास के गांव में हमर घर छै, बुझलियै? तऽ ओ हम घरे जाइ छी। हमहूँ बहुत दिन के बाद परदेश से मुंबई में रहै छलियै, तऽ जाइ छियै घर। तऽ चलू ने, बगले में हमर घर छै, कनि ओते हमरा एतऽ रहब, खाना पीना खायब, आराम करब, बुझलियै? आ तकर बाद जे अहाँ चलि जायब, जतऽ मन जाइके होत ततऽ चलि जायब। आँय, ठीक छै? चल चल चल, हमरा साथे चलू। आउ। अरे, जकरा दुनिया में कोई नहि होइ छै ने, ओकरा ऊपर वाला सहारा होइ छै आ कोनो ने कोनो बहाने केकरो मदद करे ला जरूर भेज दै छै, बुझलियै? से तऽ सहिए कहि रहल छी। का भैया? हाँ मगरुआ। कहलिया, मोर मैदान करे खातिर गाछी वृक्षी में बुआइत रहे छा, एगो शौचालय किया ने बना ले छा? अरे, पैसा बचबे नहीं करे यार। बुझा, एते कमाई खटाई छा तैयो कहै छा पैसा नहीं बचे है। आँय, अरे शौचालय बनेला के बाद सरकार कहाँ दुन 12 की 13 हजार रुपया दै है। 12 ओकर हजार। फायदा किया नहीं उठाबै छा? हम सब बनेलिए कि नहीं बनेलिए? तू सब मोर मैदान करे खातिर गाछी वृक्षी में जाइ छा, नीक लगे है? डर जनाना जे जेतै की कहतै? ए मगरुआ, ई कोन मंगला बुझाइ छलै रे? हाँ हो, एहि जनाना के है हो? हम तऽ नहि चिन्है छियै, अनजान रहै कनि ई महिला। हो, हमरा तऽ बुझ पड़े कि ई जत्ता रहे ने बाहर में, तऽ ओतऽ कहीं ई मौगी के पटा उटा के बियाह शादी तऽ नहि कहीं कऽ लेलकै। एहन गप करता, घर वाली बेचारा के हेबे है तऽ कतेरा दोसर बियाह करते रे। अरे मन सुखा भैया, बाहर परदेश जब लोग रहे लगे है ना, तऽ दोसरो छौरी मौगी पे ध्यान दै लगे है। हमरा तऽ बुझ पड़े एकरा कहीं पटा उटा के बियाह शादी कऽ लेन होते आ तब लऽ के एलै हन गाँव में। आँय? सही बात यार। एना कर, चला ढोरबा काका लंग। हाँ। आ सारा बात कहबै कि तोहर बेटा बियाह शादी कऽ के कोनो आबै मौगी छै, के आ रहल लऽ के। हाँ, एहिमे है जेबा टाइम लगता। एहिमे दे शॉर्ट करबा, एहिमे एहिमे चल। चला, इधरे से निकल जाइ छै। पर ना बेचारिया। फसुआ कहीं के, जब जब तोर डाँड़ पर चढ़, तब तब तू पाटि दै छै। हमरा नहि बोलल कर तू डाँड़ पर चढ़ेला। बाप रे बाप गे, कते तोरा वजन भऽ गेल देह में गे, चढ़ते मात्र हमरा जे पदा पदा भरबै छै। तऽ पागले करै छी एहन तऽ की करियो? देह पर चढ़ि कऽ खून खून ना देह हाथ के पूरा। बाक भोग पोता, हम नहि रहबो तोरा लग, हम जाइ छौ घर, सुत अकेले तू। जा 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 जा, रुकू ना ये, बुझियो बुझियो। अरे, कथी ला यहाँ गोसा जाइ छी आय? कथी ला गोसा जाइ छी का? अहाँके हम बौ नहि आबै छी तऽ अहाँ पादे के ला छी। से बौ, कथी ला होइ है का? से के जे देह हाथ में जतबै ओकरा जे है कनी जे है अथी नहि कऽ देबै ई तऽ केना होत, केना होत का? ओ ढोरबा काका छा, ओ ढोरबा काका, ओ ढोरबा काका, बाप रे बाप, की भेलै रे? की भेलै काका? जुलुम भऽ गेला, जुलुम भऽ गेलै, अनर्थ भऽ गेलै। बाप रे, रे कथी अनर्थ भेलै? तोहर बेटा जे बाहर से आ रहल छला। बाप रे बाप, रे मंगला बेटा मर गेलै रे। पहले बात सुनिए ना पहले। अरे बात तो पहले सुना। अरे पूरा बात सुना। अरे तोहर बेटा नहीं मरला, पहले हमर बात तो सुना। त क्या मारलै? अरे कहाँ कोई मरले, बात कहलू आधे पे से तू लेके ले जा। सरवा तू ही ना कहली मंगला बेटा। तो मंगले बेटा ना खाली कहलिया, ई थोड़े कहलिया कि तोर मंगला बेटा मर गेला। हैं की भेल? जल्दी खोइ का। तोहर बेटा के देखलिया बाहर से आ रहल छला त अकेले न, ओकरा साथे एगो मौगी के देखलिया। मौगी के देखली साथे? हाँ, साथे। कत्ता? रास्ता पर पुलिया। हाँ, हाँ। स्कूल दह के आ रहल छला त हम दुनू गोटा देखलिया। हमरा त लग रहल है कि मौगी से शादी बियाह क लेलका है, ओकरा अपने घर वाली है, केन बात ये बोलै छी? काकी ये सही कहे मंगरुआ, हमहूँ देखलिए हन। आइ बता भगल छी, ओकरा बुझे के चाही जे घर पर घर वाली हेबे करे, दोसर किया उठा के ओ लेतै? काका, आइ काल्हि के जे धिया पुता बाहर परदेश जे जाय है कमाई खटाइ ले, त कमाई खटाइ पे कम ध्यान देलक आ छौरी मौगी पे ज्यादा ध्यान देलक। तोहर बेटा घर छोड़ के ज्यादा सर बाहर किया रहैया? उहे छौरी मौगी के कारण रहैया। जान पहचान के कोनो आदमी होते ओकरा हाँ, पहुंचाबे ये जाइ मंगरुआ छलै। केकरा समझाबै छी, घर में एतै तब पता चलतै। हाँ चल, हमरा हमरा सबके तोरा बात मेला पर विश्वास किया। नहीं अरे करियै। ये करते ने अंगना में। हाँ तो जाके देखू गन कहीं अंगना में आयल होता, ई नहीं कि दुनू पुतोह में झगड़ा होय होत होता सौतीन में सौतीन। हमरा सबके कहै छलै कहि देलियै। चल अपना चल तऽ देखै छै का छह सब किया नाम सना बजै है का, बात सच है कि झूठ है, जाके देखे पड़तै, तहकीकात करे पड़तै का। चल चल का, बाप रे बाप, बुझा आँय? हमर प्यार अबै छै, हमर सरकार अबै छै, ओही से सज धज के छियै, विदेश से भतार अबै छै, ओही से सज धज का छियै, विदेश से भतार अबै छै। उनके पसंद के हम पहिरले छियै साड़ी, आबते बलाम धरि है भरि अकबारी। गेदाइ गेदाइ, हम हुनका पसंद के सोना सिंगार कैले छियै और हमर घरवाला एते दिन पर बाहर से आबै छथिन, कते नीक लगतै। जाइ छियै अपना घरवाला लगी, दालि भात तरुआ पापड़ तिलौरी हाली छानि दै छियै। अयथिन बाहर से एलखिन एते दिन पर, आ ओतऽ की जानी गेलै की खाइत रहलै नहि खाइत रहलै बाहर भीतर में। तऽ देखियौ, इहे हमर घर द्वार भेलै। केहन लागल हमर घर द्वार? बहुत अच्छा। आइयो, ई के छै? आ हम छैबे छलियै घर में तऽ अहाँके दोसर मौगी के लाबे के कोन जरूरी छलैया? आ की अहाँ दोसर मौगी के लेके एलियै या? बुझियौ, लऽ एलियै तऽ की भऽ गेलै? अरे केना अहाँ लियेबै, केना लियेबै अहाँ? जा जा जा, एते दिन से हमरे करबती ले जे हम दोसर बियाह कऽ लेले छियै। आ गे my, गे my, हम मरि किया नहि गेलियै दिन दुनिया देखे ला? हम एते सज धज के तैयार छली के हमर घर वाला यार। बाप रे, सोलह सिंगार कने चीज सब कुछ बना सुना कर अपने ठीक है। देखी देखी, ये सासिन के तोरा कोई नहीं मिला, दोसर मर्दा छड़ा नहीं मिला जे तू हमरा घर लाके फुसला पर जाने ले। हे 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 हे, बाप रे, निकल हमरा घर में से, अरे के छियै निकल हमरा अहाँ? घर में से। अरे मंगला के है जा रे? बाबूजी बियाह के कहीं निकल बेटा लेके आलै है, बाप घर रे। में बंद कर देलकै। सहिया में कहल के मन सुखाया मंगलवा। बाहर चल। ए ये सरवा, थोड़ा दोसर की बहु छलो घर में पहले है से तेरा तू किया उठा के लेलही तू? आँय बाबू, लऽ एलियै। आइया कथी लेल? हमर मुंह में दीवार लागल छलैया, हमर देखे सुने में हम नहीं नीक, हमरा से बहुत सुंदर है उ। बाप रे, हाँ? यह दुआ तू परदेश गेली रे, यह दुआ तू परदेश गेली? हाँ की कहली? बगल से कमे खटाय ला घर के जे है हुलिया खाना भेल है, कब मकान बनेबै, ई करबै उ करबै, ई आ से तू गेली मौगी उठा के बगल चले तू। बाबू, एहन कोनो बात नहीं है। एहन कथी नहीं है, कथी नहीं है एहन कोनो, आइ कथी नहीं है? बोला सत वार्ता छियै, ओइ भजिया के तऽ नीक नहि होतै, निवासी के नीक नहि होतै। जा ई गांव समाज के लोग की त की कहतै का? आय आई बेचारी के जे बाप भाई सुनते से की कहतै का? आय की हट कहतै? कर हमरा घर ला से, हट कर, हट कर हमरा आय, घर ला। अरे जहाँ से तहाँ से जा, जा ता से। ओ बाबू, आय, सब बुझा पगला गेलै, घर के लोग सब पागल रे भऽ तू गेलै। पगला गेल अरे तू पगला गेल, हम के पगला? हम पागल भऽ गेलियै। हम हाँ। के पगला? आय पहिले बात पूरा सुना, के छै नहि छै कथा हम से लेने। बुझलियै, दोसर की मौगी तू उठा के लेली हां घर में। बाप रे बाप, हम कपार हाँ। फोड़ के मरि जाब, कपार मर फोड़ के जाब मरि तऽ जाब। कपार फोड़ के मर जाब। वैसे बढ़िया हम एहन जिंदगी जब सौतीन के सामने रह और अपना मुंह से मार अत्या बेचारी के जे बाबू हमरा दान दहेज द कर आज मान के बियाह शादी केलकै आ जेकरा बेटी के तो दुख नहीं होय आ तू दुख दे चाहे छी रे। बुढ़िया बुढ़ा तक कुछ नहीं बजे आग लगाउली बीच में आग लगौली अपना बेटा के कुछ नहीं कहे। ई की बात बात पहले है? सुनबै तब ना कथी सही बात, बोले सही नहीं बात। बोले है मैं हमर सही बाज अहाँ सब रहल है। अपने नाच हां हां तू ही छा तू ही पोता पहले अपन बेटा के बात तो सुनी कथी बोले हां चाहे हां नहीं चाहे हां है, बस हाँ? बस सुन ले देखो लेलिए। हां तू तो अपने ताल पर नाचे छी। दोसर की मौगी उठा के लेकिन घर में हाँ, देखिए ई दोसर की मौगी पहले ओकरा बोले त दही कथी बोले ए है। का तू किया केलही रे ओ का तू बाबू किया हम केलही? एहन ओहन कोनो हम काज तो नहीं मर केलिए। जेबै, हम जहर खा लेबै, फुसरी लगा देबै, देखा, देखा, देखा। ये, अगर बेचारी मर गेलै त फसावे देतै। मर जेबै हम। बता भगला पहिले एकरा पकड़। सुन अरे एहन कोनो बात नहीं जे अहाँ सब सोच रहल छी। तऽ केना? हम बियाह शादी नहीं केलिए हन। अरे अहें हमर बहू छी सब कुछ हमर अहें छी। त फेर ऊ के है? एक्चुअली बात ई है बाबू कि हम बाहर से जावे छलिए ना हां त रास्ता में ई कोन छले खूब हको बिको भक आ कहै छले हमर घर वाला घर से बाहर निकालि देलक हन मारलक हन पिटलक हन जाइ छी मरि जायब कटि जायब ई करब ऊ करब त हमरा दया लागि गेलै तें दुआरे ओकरा उठा के अपना घर में लेलियै। बुझहाक बुझहाक त भगौरी मौगी के उठा के तो अंगना में ल एलही। हाँ, त आँय? लेलियै हन। कहाँ घर है कहाँ दुआर है कतऽ के रहे वाला है कहाँ बसे वाली है? आँय? अरे केना केहनो है कतौ के रहे वाला ताकि औरत है ना औरत के इज्जत के ना अपना सबके धर्म है ना। आइयो अहाँ जे बात कर रहले हो सच है। हाँ सच है हमरा एहन कोनो बात नहीं हमरा एकरा बीच में। भगौरिया है ना? हाँ एता रहते 2-4 दिन रहते बुझलो। हाँ पीत गोसा साँझ भऽ जेतै तऽ चलि जेतै फेर घर। देखो ओनाही तो जे है। देखियो देखो देखो देखियो कोने लगले कोने लगले। देखो आहा है बगैर बात के हमरा एते गार देलक सब एते गंजन केलक पता नहीं हमरा खातिर अहाँ के एते गार बात सुनऽ पड़ल एतऽ रहब तऽ अहूँ के दुख हैत। हमरा तऽ भगवाने कपार फाड़ि देलकै जे घरे वाला घर से भगा देलकै तऽ हमरा दोसर के रखतै। अरे ऐसन कोनो बात नहीं है हम तो गलत फहमी में छली ना जे हमर घर ला केकरो से अरे बियाह कोनो शादी चीज के अहाँके कऽ के। दिक्कत नहीं होत जै दिन मन करे तै दिन रहू। अइयो हाँ। इने सुनू ना की कहली कि हमरा माफ कर दिया अहाँ बाहर से एते दिन पर एलियै ये अहाँके हम मानदान करती खेती पियती आ हम अहाँके मारू बैठली एहिके चलते हमरा माफ कर दू। हम अरे तऽ कोई बात नहीं भऽ जाइ छै। सरबा गे तू जे कहै छी कि का सत्ता एतै पर रहतै आँय अब कतऽ घर है कतऽ दुआर है का अनजान आदमी है आँय कहीं एहन तोहर कोनो बात भऽ गेलै? अरे कुछो बात नहीं है खन कथी तो चोट डकैत लगे है कन आँय कोना मासूम चेहरा नहीं देखे छै केहन मुँह कान है के मारने पिटनी है जे अरे दया माया नहीं आबे को इंसान बाबूजी। इंसानियत नाम के चीज है कि नहीं? रहे देथिन कोई बात नहीं। अच्छा ठीक है के अपना हिसाब से हम अनुभव जे लगा रहलियै तै तोरा हिसाब से कुछो नहीं कहलियै। होतै तू टेंशन नहीं ला सब लोग हम छियै सब ना खराब है लोग विश्वास करे लायक नहीं है आजकल के हम छियै ना कुछो नहीं होतै। चल खाना पीना सब गोटा दी खा निकाल जो जो जे मन हो से कर बुझियौ आँय बुझियौ की करतै से आप जानते हो हमर बेटा हमर बीच में कुछ नहीं बाजब। ए बुढ़िया की हम बथाने पर जाइ छियौ का चल ना बथाने पर सुतै कोनो आदमी। तू जो जाइ छी कनिया लग। आँय हम जाइ छी कनिया लग तू जो अपन बेटा से मिले। हाँ होशियार ले ओते पर। हाँ बुढ़वा के छोड़ दे छोड़ दे बुढ़वा के। एकरा सबके पता नहीं छै। अरे यही मासूम चेहरा पर तऽ हम कते के घर में घुसि कऽ आ घर बर्बाद कऽ देलियै। पहिले कीमती कीमती चीज सब देखऽ दे सलाई घर के किछु नाचबे नहि जाइ छै। ओ my God ई बैग लऽ कऽ तऽ आयल रहै ना एहिमे जरूर जरूर किछु ने किछु हेतै। फूल बुनकर छै लोक लगने छै कपड़ा छै कपड़ा छै तीनों वचन बुझा किछु जरूर छै। बाप रे बाप, ई की गहना जेवर। ओ my God अरे बाप रे बाप बासन की बा एकदम से गड्डी जहाँ तहाँ घुसिया के रखे छे कियाकि परदेसी के घर छे ना कम छेबे नहीं करते कुछ। अरे वाह 100 देते रखे छे एगो चार्जर वाला के दे छे। वाह आब कुछो नहीं छे किछो नहीं देखा छे। रुक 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 बाप रे हाथ लगलो मले मार हम बजेगा भागत भागो दे। चाची बैग में बहुत कुछ। बुझाइ छै कोइ नहि छै, इहे मौका छै, भाग से निकली जान बचा कऽ। कहलियौ जे पाइ कौड़ी तऽ कमा कऽ एलही। बाबू 5 साल के रुपया कमा के एली हन, एक इटाची रुपया लऽ कऽ, आ ई जे करकट के घर तोड़ि कऽ आ कोठा के घर बनेबै एकदम पक्का के। क्या हन्ना के बनेबही घर से? कम से कम 4-5 हन्ना के बनेबै। ओहिमे किचनो बाथरूम रहतौ? सब कुछ सेटे रहते बाबू। बौआ हमरा पसंद से गोसाई घर नहीं छोड़िए, उ लइए ली है। अरे बुझलियै? गोसाई घर अलग से बनेबै, बुझला? भगवान वाला जे घर है हाँ। से अलग से बनेबै, आ 4 हन्ना के घर बनेबै, लैट्रिन बाथरूम किचन सब ओमे अटैच रहते। ओ हाँ हाँ, हमरा बुढ़ा बुढ़िया के स्पेशल? स्पेशल तोर सबके बेडरूम रहता। तऽ ठीक है तऽ कहलियै आइए की? पाइ निकाल के आ जो भट्ठा वाला- भाई की अखने हम तोरा दऽ दै 4 रुपया इटाची से भरल रुपया जे है। ओ हाँ तऽ कतऽ हम जेबै? भट्ठा पर? भट्ठा पर ईटा वाला के दऽ दिया, बालू गद्दी वाला के, सीमेंट वाला के, जते होतै। कहाँ गेलौ ये? ला ला जल्दी। हाँ बोलू ना। शुभ काम में विलम्ब कोन बात के? बुझ कहली जे उ बाहर से इटाची लेलियै हन पाइ वाला, हाँ से दियौ तऽ। ला माय कतऽ गेल? माय ये माय, कते ईटा खसेबही? कम से कम 10 टेलर। 10 टेलर ईटा? हाँ। आ गिट्टी आ बालू कते? कते? 5-5 टेलर तब तब तत्काल खसालक। ओ हाँ ठीक है, तब जाइ छौ भट्ठा, पहिले पाइ हमरा दऽ दे, यौ हम ईटा पहिले इटाची खसबो। नहीं है का घर में? इटाची नहीं है घर में? हाँ। अरे की बात छी यहाँ? आ उ लेडीज जे छलैया, उ लेडीजो नहीं है घर में। लेडीज है घर में? नहीं। अरे तो इटाची घर में कहाँ गेलै उ लेडी? उ लेडीजो नहीं है घर में। बाबू कोई नहीं है का। बाबू तोरो पैसा हमें नहीं रखने चलिए कल। बाबू इहो में पैसा नहीं है, रुपया से भरल बैग छले चाची के। जिंदगी भर के कमाए है चाची के छले। बाबू 5 साल के रुपया छले, हम लूट गेले, बर्बाद हो गेली। मौगी कतऽ गेलै? भैया मौगी तऽ नहीं है। ये घर में तऽ नहीं है, ओहि घर में तऽ अरे नहीं ओहि है। घर में हम आइ छलियै बैठल ना। घर में तऽ दैबा नहीं हो है। दैबा भैया बुझक। अरे ओहि घर में हम आइ छलियै ना, ई घर में कहाँ एलै कोइ? हाँ बौआ रे। नहीं हो बाबू, नहीं हो, बाप रे बाल उठ गेले रे, बाप बर्बाद भऽ गेले बाबू हो। हम कहाँ चलियै या कहाँ चलियै चिकलियै? ओ ढोर बाबू बर्बाद भऽ गेलियै हो। कहलियै तोहर बेटा जे मौगी के लऽ के आयल छला, देखले इटाची सिटाची बैग देखले ने, आ टेम्पू में बैठ के भागल जा रहल छला। बाप रे बाप। अरे छिपलिया वाला रास्ता नहीं है, उहे रास्ता पकड़ के जा रहल छला टेम्पू में बैठ के। बाप रे बाप रे बाप। हम कहै छलियौ का की जान भेलै? दान सुना आदमी के घर में नहीं रख तू। अरे उ तऽ एकर कनिया छलै ना, तऽ उ किया भागल गेल जा रहल है अकेले? यौ बौआ उ कनिया मनिया नहीं छलै। कनिया नहीं छलै? हाँ कोनो राही मुसाफिर के उठा के घर में ले चल के बैठा। राही मुसाफिर? हाँ आ कहलकै जे दुखियारी बेचारी है, घर से भागल है का। हाँ से मारलक हन तै दुआरे, आ ओकरा दया आबि गेलै तै दुआरे घर लेलकै उठा के। हाँ आ कहाँ दूर देखियौ सबटा रुपया लूट के भागि गेलै। अरे तोरी रे जीवन भर के काम आय चलो, 5 साल के रुपया भी टंची में भर के धर चलो, आ से सबटा रुपया लूट हम सब तऽ दोसरे बात समझै छलियै कि बियाह शादी कऽ के बाहर परदेश से चलि जेतै, लेकिन गलती सारा सर तोहर है। आँय? ओकरा तहन अंजार- की जान कोना बात बोल बात के कोना जे हथी वैल्यूए नहीं रहै। बाबू हम की जाने गेलै, हम पहिले वैल्यूए औरत नहीं रहै। जाय तै कर। तऽ 1000 रुपया कमा के ले तऽ हमरा देतियै ने रखै ला, हम ने रखि अरे तऽ घरे में ने रखती किया, हम घरे में रखने छलियै। दैबा हो दैबा। ओ यार, तोरो सारा सारी गलती है। आँय? कोनो अनजान व्यक्ति के कतौ से रास्ता पेरा से उठा के लऽ आबै छा, आँय? नहीं जाने छा, नहीं पहचाने छा, नहीं कोनो महिला प्रूफ मिलले नहीं छा। छल कहाँ मंगला के? अरे रोड पर आबै छलै हम बाहर से तऽ कोने की जे छलै, कहलकै हमर सिया मारलक हन, घर से निकालि देलक। रास्ता में मिलल है, रास्ता कहलियै में। चलू हम घर पर रखब 2-4 दिन, फेर चलि जायब अहाँ। आ मनो केलियै हम जे नहीं राखब। यो एते दिन से बाहर परदेश से अकल बुद्धि नहीं है अहाँके। जादे दूर नहीं गेल होते कने, चल देखै छै कने तऽ थाना में रिपोर्ट लिखाबै छै, चल चल बाप रे बाप। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै? अहाँ सब की देख रहल छियै? देखलियै हमरा बेटा संग कते बड़का घटना घटि गेलै। आइ बाहर से अबै छलै रुपया पैसा कमा कऽ, कहलकै घर दुआर बनायब। आइ आ से देखियौ अनजान एकटा कोनो मौगी भेट गेलै, आ ओ कोना खिएतै रास्तामे, ओकरा पर दया एलै आ तकरा उठा कऽ कहलकै घरमे रहू 2-4 दिन आ तकर बाद अहाँ चलि जायब। आ से देखियौ मौगी लुटेरी निकललै, सबटा रुपैआ लूटि कऽ भागि गेलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि बाहर परदेश से अबै छी तऽ अनजान आदमीके फेरीमे नहि पड़ब। बुझलहुँ? जाइते हमर बेटा लुटेले हन, तेनाहिते अहूँ सब लुटा जायब।